बुढ़िया एकरो ने कमाबैत रहै छै। ओ चीखतै तब ने। तब ने मिरचाइ फड़तै। मिरचाइमे कोढ़ी बतिया दै छै आ कनि पानि धऽ देतै से नहि छै। बुढ़िया भरि दिन अङ्गना अङ्गना खाली बतियामे रहै छै। किछु छैहो नहि। की भेलो? ए भैया, दौड़ के दे। की भेलो? ई की दिन काटि लेलकै उंगली में। कथी काटि लेलकै? की जान, नहीं देखलिए की। गई मियाँ गे, की होय हो गे? बिट्ठू, बिट्ठू कटाय हो, बिट्ठू कटाय हो? नहीं गे। गई मियाँ, लगे भुसप्पा आर काटि लेलकै हन। गई चल, गई चल गे, चलो ओतऽ बाबा के लंग गे। गे उठना, देर नहीं करना गे, चल गे। मारने जाय जाओगे। रुक लगे, रुक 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 रुक, कुछ रस्सी से बांधता है। रुक गे, रुक ना गे, ला लंग गे, ला गे। चल। चल ना, चल ना बाबा, ओतऽ ले जाइ छियौ, झाड़ि देतऽ तऽ ठीक भऽ जेता। बाबू, नहि कानू बेटा, ठीक भऽ जेबा। बाबा लग ले चलबा। चलनी। बाबा। चलनी। बाबा। अरे तुम तो समझो कि लाखों में एक हो। बाप रे बाप, लाखों में एक छियै हम। ओ अरे बाबा, अहाँके हम सेवा करै छी। हाँ, सेवा में तो समझो तू थोड़ा सा भी कमी नहीं करती है। एको रतनियो ना। इसीलिए तो हम तुमको चेली बना करके रखे हुए हैं। अच्छा बाबा, बाबा, आइ केओ एकोटा कारनी नहि एलै? क्या पता, अब हमको क्या पता, कारनी नहीं आया तो। हैं बाबा, एतै, अहाँ कनि ध्यान लगैयौ ने तऽ एतै। हाँ। ध्यान लगैयौ ने तऽ एतै। ठीक है, मैं ध्यान लगा रहा हूँ। हाँ। देखता हूँ। ध्यान लगाउ बाबा, हम देखै छी। आउ आउ आउ। बाबा, बाबा, गोर लागै छी बाबा, देखियौ ने। बाबा ध्यान में छलखिन। कथी काटि लेलकै हमरा बेटी के, नहि देखलियै? हैया एलखिन, देखियौ हैया। अरे, क्या काट लिया है? नहीं देखलिए बाबा, मिरचाई गाछ में खरनो छै चलिए, तखनी से हमरा दर्द सौ सौ से बायां देखियौ ने बाबा, ध्यान लगा के, कथी काटि लेलकै? ठीक छै। बाबा। देखै छथि बाबा, अहाँ सब शांत रहू, बुझलियै? हिनका सुताबै ना। भाई बाबा। ए चलनी। की बाबा? इस जगह को बांधो, चल इसको सुलाओ यहाँ पे, यहाँ पे सुलाओ। सुता, सुता बाबा, घसक, आगे जा, आगे जा। लेट, देखू बाबा, देखू ने। चुप बाबा, चुप, देखो तो इस बाबा। हाथ में काटा है। या या ओढ़ी में। बाबू, चुप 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 बेटा, ठीक भऽ जायत बाबू। ए, मेरे हाथ पे मार। ये जल्दी करू ना बाबा यार। बाबा, हाथ दियौ ना। चुप। मेरे हाथ पे मार। तुम साइड हो जाओ, बाल खोल लो। खुलल है बाबा बाल। तो अपना बाल खोल लो। खोलि लेलहुँ बाबा। बाल खोल ली? हाँ बाबा। ए चलनी। हाँ बाबा। बंधा गया जगह? हाँ, जगह बना गया बाबा। मंत्र शुरू करे? हाँ, मंत्र शुरू कीजिए। अरे शांत रहो, सब सही हो जाएगा। बाबा, बाबा पाते। शुरू से तो बेगम कान से हुआ पे कल कलाल मुखेलाल घर वाले से मान कल उसके कल विश्राम सदन से पूछे सापी सर पाए कि नहीं गेहूं मार के पोता जैसे चलो चुमा चप। अरे तुम यहाँ से हटो, साइड हो ना। होइ छी बाबा, लिअ। शुरू से इस पर मेरे, अच्छा तो मारो ना मेरे हाथ पे। मारली आ छड़।